तोरी के एहि खेतमे बुढ़ियाके कते घास छै, आइ काटि लेबै बुढ़ियाके पूरा घास आ चलि जेबै जल्दी। आइ तऽ बुढ़िया घर पर छै, आइ पूरा घास काटि लेबै आ चलि जेबै काटि कऽ पूरा घास। बाप रौ बाप, जल्दी जल्दी काटि लै छी, बुढ़िया ने चलि एतै तऽ झगड़ा करतै। आइ सभटा घास काटि लेबै बुढ़िया। ई बुढ़िया नहि काटऽ दैत रहै छै घास, सभटा काटि लेबै आइ बुढ़ियाके घास। देखैत रहियै एते सुन्दर घास छै, बाप रे, आइ मालके घासो नहि भेलै। तोरा कऽ काटि कऽ भागि जाइ छियै, एते तऽ झगड़ा करतै। केकरो नहि काटऽ दै छै ई बुढ़िया घास। आइ तऽ चोरा कऽ सभटा घास काटबे करबै। काटि लै छी, हाँ हाँइ कऽ भागि जायब। अगै छौरी, अगै छौरी लटकी गै रंग रसिया, अगै छौरी हमरा खेत में घास कटै से लाज नहि छौ? हमर किया मौगी गारि लंगड़ा दै बड़ छियै छै अहाँ? अगै किया छौरी गारि दै छियै? गै, हमरा खेत में तोरे ला रखने छियै घास। अहाँ मे नहि आइ तऽ कटलहुँ हन, अहाँ किया गारि दै छियै? बेटी आँय? अगर एहन सनकल छी, एहन बहकल छी देखियौ हमरा तऽ। खेत में आइ हम तोरा चारि छितनी दै छियौ, कनि दौड़ी छीन। आइ किया हम एहन दौड़ी बाजै छी? छिनिए नहि टा लेबौ। दौड़ी छिनबै। आइ तऽ हम छिनिए टा लेबौ दौड़ी। घास गै, कनिए तोरा लाज काटल। नहि? आइ हमर आइ पुतहु कथी छै के लाज लड़ाइ हेतै? ने। घास हमरा नहि काटलियै हन, मार कोनो छौ। किछो तोरा केलहुँ हन, घास आइ हम काटलहुँ छिनिए हन। लेबौ। गै आइ हम गै दौड़ी छीन केना लेबौ। करै छै आइ हम गै छीन के बुढ़िया छोड़बौ गै, तोरा। केना करै आइ छै चल गै आइ बाप बुढ़िया? पर पंचायती बैठबै छियौ कि नहि? तोरे लए घास बाउ केने हे छियै? कनिए काटलहुँ हन, कोनो काटलहुँ, देखै छियै काटि कऽ लए गेल हन सभटा। कोन छौरी कटलकै? तोहे कटने हेबही, हम धऽ नहि आयल हेबही। काटलियै हन तऽ देखै छियै एखन गै, आबे तोहे केलियै एहन हन। चोरनी छी। नहि नहि, हम नहि भंटुलवा काटलियै। बेटी बड़ चोरनी छै, सब कहै छै तोरा दऽ। ओहिमे आ कते बजै छी अहाँ गै, यै? गै, मोबाइलो चोरेने छै गै इएह पर छौरी। गारि देब, कते हँ। बजै छी। जाउ अहाँ जाउ, झगड़ा किया करै छी? जाउ। हमरा मे बस, किया घास कटली? बस, आइ हम नहि दौड़ी काटू। छीन लेबौ। आइ किया हम दौड़ी छीन लेबौ किया दौड़ी। छिनबै? आइ किया छीन लेबौ। किया नहि देब, नहि सब देब। ने बूढ़ सूढ़ छियै ताँय। आइ हमरा बूढ़ छियै तऽ की तू देखबै किछो छी, जब हम नहि आँय? काटलहुँ, जाउ जाउ तू देखबै छी हमरा बाप सबटा रे, घास कते काटि झगड़ा लेलहुँ करै छै से। देखियौ तऽ। जा चल ने बाप पर पंचायती बैठेबो, आइ जुर्माना लगबो यै, बाप से के। नहि कहू लोक यै। गै, ससुरारि में बास नहि होइ छौ हमरा ओएह लए। बाबू के सब चिन्हैया, से नहि कहू। बाप रे ताहि बास बाप। होइ छौ ससुरारि में? एहने चोरनी छी ताहि ने ससुरारि में बास होइ छौ। हमरा दुख दै छै। देखै छियै घास काटै छियै तऽ अहाँ एहन एहन बात कहै हम छियै। बाउ केने काकी, छियै, नहि बाउ केने बजियौ छियै। से। तू केना कऽ कटै छी? की आइ तऽ हेतै पंचायती कटलियै बैठेबे तऽ? करबो बाप पर। नहि नहि देखियै। नहि, से नहि करबै। बाप गै रे, ससुरारि पंचायती तोरा बैठेबै समाद की भेज देबो, देखैत रही। ओहिमे कबे आबै। उजाड़ि करै छै, छोड़ि देने छियै हमरा तऽ लहिरा मे ससुरामे उजाड़ि करै रहैयो छै। ने देत, एहन बात नहि कहू। बाप रे बाप, नहि नहि नहि। कहबै गाममे आइ छोड़ि दिन से देने नहि छियै। काटब ये काकी, नहि काटब आइ दिन से, जाउ जाइ। देखी तऽ, आइ दिनसँ नहि काटब, नहि काटब। किया ने गेलियै इएह घास कटैया? गै दाइ, गै दाइ, गै, सब दिन अबै छी मौगी छै कते नहि। बजै छी आब सब तऽ दिन छोड़ि काज करऽ देलहुँ, पड़ैया। कते मुट्ठी कटलहुँ छोड़ि देलहुँ। हमरा कते कहाँ बजै छी? देलहन खोखबा चुप बौआ, ने, जे चुप। हेबे भंटुलवा बाप रे बेटी बाप, सबटा घास कते कटै झगड़ा छौ। करै छै, बड़ नटीन छै बुढ़िया। नटीन छै। जाइ छी आब नहि भंटुलवा काटब। बेटी एहन सनकल कहलक हम खोखबा बौआ ई भंटुलवा बुढ़िया बेटी घास नगरक कटै नटीन छै बुढ़िया। नटीने नगरक रहबौ, सबटा घास काटि कऽ लऽ जाइ छी से। हँ, ले अखन नहि जेबै। एतियौ तऽ काटि लैती ले चारि नहि टुकड़ा जेबै। से। बुढ़िया एते नटीन छै, बाप रे कए बेर बाप, काटि कते कऽ धऽ झगड़ा गेलै, कए करै बेर छै। हौ भगवान। देखी तऽ केतबी घास काटलहुँ कतनी चलि घास चोरली छेँ, धऽ एलैँ काटि के। आइ जे हमही तोरा बाप पर पंचैती बैठेबौ तऽ बाप के की इज्जत रहतौ? आँय? नहि, कथी लए बैठेबै काकी? से हम नहि बैसेबे नहि करबौ। बैठैयौ। हमर घास सबटा काटि लेली हन, पंचैती बैठबे टा करतौ। पैर पकड़ै छी हँ। काकी, किया पैर पंचायती पकड़ै बैठेबै? छेँ? नहि नहि, पैर पकड़ै छी। पैर नहि। पकड़ै छी? नहि पंचायती बैठेबै, बाप रे बाप, हमर बाबू छै से नाम गाम चलै छै बहुते दूर दूर तली काकी के। आइ तऽ दिन आब से आइ दिन से एहन आइ दिन काज से नहि करिहेँ। हँ, आइ दिन से माफ हम कऽ नहि देलियौ काटब आइ। काकी, घास नहि ठीक छै, काटब आइ हम आइ माफ दिन कऽ से। देलियौ। आइ दिन से नहि एहन काज करिहेँ। लोक की कहतौ? आ हम तऽ आइ ससुरामे समाद पठा दैतियौ। हँ, नहि काकी, अहूँके बेटिए छी ने, नहि एना नहि करबै हँ काकी। तऽ ठीक सबके छै, तऽ बेटी। आइ दिनसँ नहि हमरा खेतमे घास हँ, कटिहेँ। नहि काटब, कहि दै नहि छियौ काटब हम। काकी, नहि तऽ गलती हम माफ करू काकी। नहि तऽ जैतियौ बापके कहै लए, पंचैती बैसैतियौ, रोज जुर्माना बापके लगतौ, हँसी हेतौ। ठीक छै, हमहूँ जाइ छी, ठीक हँ छै। तऽ चल चल, हम चलि जाइ छियौ आब। तऽ आइ दिनसँ नहि ने अबही हमरा खेत? हँ, नहि। तऽ ठीक छै, हमहूँ जाइ छियौ गामपर।